अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार बंद के दौरान पटना में भेल विरोध प्रदर्शन में राहुल गांधी आ तेजस्वी यादव सेहो भाग लेलनि। मुदा एहि प्रदर्शनक दौरान सुरक्षाकर्मी एनएसयूआई के राष्ट्रीय प्रभारी कन्हैया कुमार और सांसद पप्पू यादव के ओहि ट्रक में नहीं चढ़े देलनि, जाहि पर राहुल एवं तेजस्वी के संग आर कतेको नेता लोकनि सवार छलथि। आब एहि पर जन सुराज पार्टी के प्रमुख प्रशांत किशोर दावा कयलनि अछि जे राजद नेतृत्व कन्हैया कुमार सन लोक सँ डरैत अछि। बिहारक पटना जिलाक दीघा थाना क्षेत्र में पुलिस आ स्पेशल टास्क फोर्स द्वारा संयुक्त छापेमारी में एकटा वांछित अपराधी ओम कुमार उर्फ यथार्थ कुमारक संग ओकर सहयोगी के बंदी बनेलक अछि। पुलिस ओकरा सँ कतेको और अवैध हथियार सेहो जब्त कयलक, जाहि में एकटा पेन पिस्तौल सेहो शामिल अछि। किछु मास में बिहार में विधानसभा चुनाव होए वाला अछि। एम्हर विपक्ष के नेता मतदाता सूची संशोधन अभियान के लऽ कऽ लगातार सवाल ठाढ़ कऽ रहल छथि। आब एहि संबंध में पोस्टर वार सेहो शुरू भऽ गेल अछि। मतदाता सत्यापन अभियानक विरोध पोस्टर लगा कऽ कयल गेल अछि। पोस्टर में लालू तेजस्वी के तस्वीर सेहो छपल अछि। सर्वोच्च न्यायालय भारतीय निर्वाचन आयोग के मतदानक लेल चुनावी राज्य बिहार में मतदाता सूची के विशेष गहन संशोधन के काज जारी रखबाक अनुमति देलक अछि। सुप्रीम कोर्ट कहलक अछि जे एकर प्राथमिक राय अछि जे न्यायक हित में चुनाव आयोग के बिहार में चुनावी सूची में जारी विशेष गहन संशोधनक दौरान आधार, राशन कार्ड आ मतदाता आईडी कार्ड आदि दस्तावेज के शामिल करबा पर सेहो विचार करबाक चाही। गुरु पूर्णिमा के पवित्र पर्व पर काल्हि देश भरि सँ भक्ति, आस्था आ विश्वासक चित्र सामने आयल। अयोध्या के सरयू तट होय व प्रयागराजक त्रिवेणी संगम व काशी के गंगा घाट, सब ठाम भक्तक भीड़ लागल छल। लोक स्नान, पूजा आ गुरु वंदना के माध्यम सँ अपन भक्ति के गंगा में डुबकी लगेलनि। काल्हि उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर में राष्ट्रीय मछुआरा दिवसक अवसर पर केंद्रीय मत्स्य पशुपालन आ डेयरी मंत्री राजीव रंजन सिंह मत्स्य पालनक क्षेत्र में नवाचार आ तकनीकक महत्वपूर्ण भूमिका पर जोर देलनि। ओ कहलनि जे माछ निर्यात एहि सँ दुगना भऽ जायत। एकर संग संग ओ मछुआरा सबके प्रशिक्षण देबाक गप सेहो कयलनि। बेनीपुर के बीएमए महाविद्यालयक सभागार में हायाघाट 84 विधानसभा क्षेत्रक सब बीएलओ केर एगो बैसार आयोजित कयल गेल, जाहि में डीएम कौशल कुमार गहन मतदाता सूची केर पुनरीक्षण कार्यक्रम के लऽ के आवश्यक दिशा निर्देश देलनि। रश्मिपुंज साहित्यिक संस्थान के तत्वावधान में काल्हि बुध दिनक साँझ में बोकारो के कोऑपरेटिव कॉलोनी में काव्यांजलि काव्य संध्या का आयोजन कयल गेल। संस्थाक महासचिव कवयित्री करुणा कलिक के संयोजन में आयोजित एहि काव्यांजलि कार्यक्रमक कुशल संचालन पटना सं आयल शायर सुशील ठाकुर साहिल तथा अध्यक्षता बोकारो के कवयित्री काजल भलोटिया आ कवि अरुण पाठक कयलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।